नमस्कार, हम छी राजीव चौधरी, अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। पंचायत चुनावसँ सम्बन्धित एकटा विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जीमे अपने लोकनिके स्वागत अछि। अखन हमसब विभिन्न पंचायतसँ होइत हमसब बिरौल पंचायतमे पहुँच गेल छी। एतऽसँ बिरौल पंचायतके ई वार्ड नंबर 12 आओर 13 दुनू मिक्स छथि। एतऽ जे जनता सब छथि से दुनू वार्डके छथि। अखन वर्तमानमे पिछला 5 सालसँ एतऽ मुखिया छथि विभा देवी। आब स्थानीय ग्रामीण लोकनिसँ हमसब पुछबनि कि पिछला 5 सालमे हिनकर जे कार्यकाल छनि, हिनकर कार्यकालमे विभिन्न तरहक जे सरकारी योजना छै ओ जमीन पर कतेक उतरलैए आओर ओ योजना सभक लाभ हिनका सबके कते भेटलनि हेँ। आउ हिनके सबके जुबानी अपनेके सुनाबै छी। की नाम अछि अपनेके? बेचनी देवी। बेचनी देवी। पिछला 5 साल में मुखिया जी कै बेर एलथि है अहाँके क्षेत्र में? एको बेर नहि। एको बेर नहि? नहि। की सब सुविधा भेटला पिछला 5 साल में? किछो नहि, किछो नहि भेटलै। घरो लए पाइ ताइ नहि भेटलै? नहि, नहि, किछो नहि भेटल है। शौचालय लए पाइ ताइ देली है? नहि, किछो लए नहि। अहाँके और ई जे लॉकडाउन भेलैए पिछला 7-8 महीना, ओहिमे कोटासँ राशन ताशन भेटलैए? कोटामे भेटलै, कोटामे भेटलै, कोटा। कते भेटैए? 50 किलो। कते आदमी छियै? छै सब, हमरा सब माय दिनके नहि, एके असगरे हमरे दै अछि, 5 किलोके नहि दैए हमरा बाल बच्चाके। अहाँके बाल बच्चा सबके नहि दै छथि से मुखिया जीके जाकऽ कहलियै ने कि किया नहि दै छी? नहि कहलियै, कहलियै ओकरे, ओकरे कहै छियै तऽ कहै छै नहि अहाँके जुटल है सब एकेमे तऽ नहि दै छै। अच्छा। तऽ नहि दै सब। शौचालय लए पाइ तऽ भेटलै है की? किछो लए नहि, घरके तऽ पाइ भेटबे नहि केलै, आ ओही लए भेटै। अहाँके की नाम अछि? हमर सकली देवी। वृद्धा पेंशन भेटल बेलवा तऽ उमर भऽ गेल अछि, भेटैया ने? नहि भेटैया। से मुखिया जी के नहि कहलियै ने? कहलियै ने, एहि बेर लिखा कऽ देलकै। एहि बेर देलथि है। घर तर लए पाइ भेटल अछि? नहि, किछो लए नहि। किछो लए नहि। आ लॉकडाउनमे राशन ताशन भेटल? हँ, दै छलैया राशन, भेटलैया। फ्री वला देलकै, खेला कऽ किया ने कतै खेलियै, देलकै सरकार लॉकडाउनमे। आओर घरमे आओर कते लोक छियै? हमरा घरमे तऽ 10 गोरे छी। आओर सब लोक की सब करै छथि? किछो नहि, दुइयो पुता बहुते छै, मजदूरी करै छै, भट्टा पर तऽ खाइ छै। तऽ हुनका सबके जे मनरेगामे काज ताज भेटै छै से सब भेटै छनि? नहि, किछो नहि। अहाँके की नाम अछि? फूल देवी। एकटा चीज कहू, उज्ज्वला योजनामे बहुत सारा लोकके चूल्हा भेटलैए, अहाँके भेटल है? नहि, हमरा चूल्हा तुल्हा नहि भेटल है। ई अथीवला जे छै, की नाम छै, रामपट्टीवला जे चूल्हा, नहि, ओहो गेलियै हम कहै लए तऽ कहि गेलै कि जे नहि अहाँके नहि हेतै, किएक तऽ हम पहिले लऽ लेने छी अपना पैसा दऽ कऽ रीमासँ, एहि दऽ कऽ लेलहुँ आर कहलकै नहि मिलत अहाँके, तऽ नहि देलक हमरा। अच्छा, इंदिरा आवासमे घर तर भेटल है की? नहि, नहि मिलल हन। नहि। आ अहाँ मोहल्लामे नल जल आयल छै? नल जल छै, हँ छै, नल जल छै, मतलब कभी कभी पानि चलै छै। हँ, चलै छै, कभी कभी चलबै छै तब चलै छै। दिनमे कए बेर दै छथिन? दिन एको बेर तऽ दिनमे नहि एलै हन, दिनमे एको बेर नहि। अहाँके वृद्धा पेंशन भेटैया? हँ, एहि बेर 2 बेर मिलल है। 2 बेरसँ भेटल है? कते भेटै छै? 400। आब ओहिमे देबऽ तेबऽ नहि ने पड़ै छै ककरो? नहि। सीधा खातेमे आबैया ने? हँ, खातेमे आबैया। आओर अहाँके जे अथी छै, घर बनबै लए पाइ भेटल है? नहि, नहि, नहि मिलल है। आ लॉकडाउनमे राशन कते भेटै छलै? भेटल हन, 50 किलो मिलै छलै। कते लोक छियै घरमे? घरमे छै तऽ बहुत, अखनी चलि चलि गेल है बाहर है के धिया पुता आर, आ हमरा मिलै जा 2 गोरा छी तऽ हमरा 15 किलो दैया। 2 गोटे छी तऽ 15 किलो भेटैया। गहूँम चाउर दुनू की सिर्फ गहूँम या सिर्फ चाउर? कोनो चीज लेलहुँ तऽ 15 किलो देलक। अहाँके की सब भेटैया? हमरा तऽ कुछो नहि, नहि कोटा, नहि घरके पाइ मिलल, किछो नहि हमरा। घरोके पाइ नहि भेटल? कोटो नहि दै छै, कोटो नहि दैया, नहि आ नहि घरके पैसा उठल। कोटा किया नहि दैया? हमरा ओहिमे अखन नाए नहि छै, कहै छै नाए नहि छै ओहिमे, नाए भोट, भोट दै छियै माँ जे कहै छै। तऽ राशन कार्ड अहाँ लग नहि भेलै? अखन तक नहि बनल है? तऽ मुखिया जी के कह किछु देने छियै, कहै छै अभी नहि बनि कऽ नहि एलै, बनि कऽ एतै तब देबै कोटा। अच्छा, तऽ घरवला की करै छै? बाहरमे है। बाहरमे छै तऽ एतऽ आओर घरमे के सब छै? दियोर है, अपने बुढ़िया है कऽ। कोरिया छै। आ ससुर सेहो नहि। नहि छै? नहि। तऽ शौचालय लए सेहो पाइ ताइ भेटल है की? नहि, कुछो नहि। तऽ घर मजबूरी करै है तऽ 10 गो आदमीके परिवारके चलबै है, असगर कमुआ है, 10 गो आ परिवारके चलबै है, हँ। अहाँके किछु योजनामे फायदा भेटल है? किछु नहि भाइजी, हमरा सबके किछु नहि भेटल। घर लए तऽ एते पाइ दै छै सरकार। नहि नहि, मुखियाके जितौल, मुखिया किछु नहि केलक, खाली वोट लेलक, हमरा सबके अथी केलक। आ तऽ एते जे होइ छै तऽ मुखिया जी लग शिकायत लऽ कऽ नहि जाइ छियै? तऽ जाइ नहि छियै, तऽ किछु करबे नहि करै छै। की कहै छै? ओ मुखिया जी कहै छै, हँ, अथी वार्ड नंबरके कहै लए। वार्ड नंबरके कहै छियै तऽ कहै छै मुखिया जीके कहै लए। अच्छा, सिर्फ वार्ड मेंबर के कहै लए आ मुखिया जी कहै छै वार्ड मेंबर के कहि दियौ। हँ, दुनूके कहियौ। दुनूके हेर फेर होइ छै, कहै छै हम नहि करब तऽ हम नहि करब। अच्छा, तऽ एकटा बात कहू, ई जे पाइप लाइन वाला टोटी सब लागल छै, एहिमे पानि तानि अबै छै? नहि भाइजी, हमरा सबके नहि दैया कऽ पानि तानि, पानि तानि किछु नहि अबैया। अहाँके की नाम अछि? तारा देवी। बूढ़ा पेंशन भेटैया? कते? 400 के। 400 के। आओर घरमे कते लोक सब छथि? लोग तऽ छी बहुते हम लोग छी तऽ, आओर बाहर यऽ आओर घर पर छी, बूढ़ा छियै, अपने छी। तऽ कोटामे राशन ताशन भेटै छै की? ओ दैया, झूठ नहि बाजो, ओ दैया, हँ। आओर घर तरके नहि किछु दैया। अच्छा, अखन जे सरकारके तरफसँ शौचालय बनबै लए सेहो पाइ भेटलैए, ओ भेटल अहाँके? नहि, हमरा आरके नहि देलक, नहि देलक, किछु नहि देलक। से कहै लए मुखिया जी लग नहि गेलियै? हम तऽ नहि गेलियै हन अपना बुढ़बा। ई कहलकै बनाउ आ तब देब सरकार, तऽ लोकके एते पाइ है से देतै कि? सरकार देथिन तभी बनतै। मतलब पहिले अहाँ सब पहिले अपना पाइसँ बना लिअ, बादमे अहाँ दे हँ हँ, बादमे हँ, देब। सएह कहलकै भाइजी मुखिया, बोलू अपना घरसँ तऽ सब बना लिअ, तकर बाद सरकार देत पाइ। तकर बाद बिल्डिंग। हँ हँ। मोजरे छै बौआ, मोजरे न छै लोकके, के मोजर दै छै? बड़ किया? वोट दऽ कऽ तऽ अहीं सब जीतेलियै ने, तऽ फेर अहाँ सबके मोजर किया नहि? हँ, सएह नहि दै छै। बड़ कठिनसँ जितेलियै आ किछु नहि दैया हमरा आरके, हमरा आरके नहि दैया। अहाँके की नाम अछि? लखन पासवान। अहाँके की सब समस्या अछि? किछो नहि दैया सरकार, तऽ की करबै? बूढ़ा खाली पेंशन हमरा भेटैया आओर किछु नहि दैया। कोटामे राशन ताशन? राशन, हँ, राशन भेटैया, भेटैया राशन। कते भेटैया? हमरा 10 किलो अन्न गहूँम, 10 किलो चावल। शौचालय लए पाइ तऽ भेटलै? किछु नहि, किछु नहि। सेहो लए? किछु नहि। कहलियै हमरा सबके शौचालय बना दिअ, तऽ मुखिया जी की कहै छथि जे अपना सब पाइ दऽ कऽ बनाउ तब अहाँ सबके पाइ देब। कहलियै यौ सरकार, हमरा सबके तऽ खायके उपाय छै ने, तऽ हमसब शौचालय केना बनायब? बस एतबा गप, आओर हमरा सबके किछु नहि। नहि हमरा सबके इन्दिरा आवास देलक, किछु नहि दैया हमरा सबके। घर दुआर देखै छै टूटल फाटल बरसल छै। अच्छा, गैस चूल्हा भेटल? हँ, गैस चूल्हा देने सरकार, मोदी देने। आ मोदी सरकार मने पेंशनमे ऊपरसँ 500 टाका सेहो देलथि, अनाजो 500, 5 किलोके सेहो देलथि, से सब भेटल हन। हँ, से सब भेटल हन। मोदी सरकार बहुत केलखिन। हँ, एहिसँ धन्यवाद। मतलब अहाँ सब मोदी सरकारसँ खुश छी? हँ, मोदी सरकारसँ हमसब खुश छी। लेकिन मुखिया जी नहि सुनै छथि? नहि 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 नहि, मोदी सरकारसँ हमसब खुश छी, धन्यवाद। एहन सरकार हमरा सबके भेल नहि छल, एहन तेहन सरकार छथि आओर किछु होइ। हँ हँ, मुख्य मुख्य सरकार। सरकार धारि गेल, मुखिया जी नहि किछु केलक हमरा सबके। मतलब मुखिया जी से अहाँ सब नाराज छियै, लेकिन आओर जे सरकार छै ओहिसँ ठीक छियै? हँ, ठीक छियै, सबसँ ठीक सरकार। अच्छा, एक चीज बताउ, एतऽ बहुते बच्चा सब देखै छियै अहाँ सब। एक चीज कहू तऽ ई बच्चा सब जे छै से आंगनबाड़ी केंद्रमे जाइ छै पढ़ै लए? हँ, जाइ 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 छै, हँ, जाइ छै, हँ, जाइ छै। अच्छा, खिचड़ी तिचड़ी भेटै छै ओतऽ? हँ, दै छै, अखन कहै छै दै छै, दै छै। लॉकडाउन भेटलैया तहियासँ चाउरे दै छै, चाउरे। तऽ देबे नहि करै हे आब अखनी, अखनी मिल गेलै आ अखनी ओहि बच्चा आरके नहि मिललैया। सुनियौ सर, कनि आँगनबाड़ी एहिठिन छै, आंगनबाड़ी धिया पुता जेतै खिचड़ी दै छै। अखन अहाँके लॉकडाउनमे इसकुल बन्द छै, अनाज सब विद्यार्थीके टोटल मास्टर दऽ रहल छथिन, सबके दै छथिन। ई नहि कहब से नहि, सबके दै छथिन। आंगन मास्टर, हेड मास्टर जे छथिन, सब विद्यार्थीके अनाज ओ दै छथिन, 2 किलो, 4 किलो, 10 किलो सबके देलखिन हँ। से नहि कहब, देलखिन हँ। पाइयो एलै हन खातामे सर, विद्यार्थी सब खातामे से सरकार देलखिन हँ। धन्यवाद दै छियनि हम मोदी सरकारके। सरकार दिससँ खुश छै, बड़ सम्हारलखिन। यानी कि लॉकडाउनमे जे सरकार काज केलकै, राशन सब देलकै, ओहिसँ अहाँ सब खुश छी? हँ, खुश छी। खुश छी, खुश छी, हँ। ई देखलहुँ अपने सब, बिरौल पंचायतक वार्ड नंबर 12 13 के मिश्रित लोक सब छथि, हिनकर सबके प्रतिक्रिया कि पिछला 5 सालमे वर्तमान मुखिया के द्वारा की सब काज भेलनि हैं, कि ई सब हिनका सबके कते लाभ भेटलनि हैं। एनाहिते हमसब हरेक पंचायतसँ अपने लोगनके स्थितिके अवगत, स्थितिसँ अवगत कराबैत रहब। तब तकके लेल देखैत रहू मिथिला मिरर। जँ अपने सब मिथिला मिररके सब्सक्राइब नहि केने छी तऽ अपने सब जरूर कऽ ली यूट्यूब चैनलके लेल, आओर जँ फेसबुक पर अपने सब देख रहल छी तऽ मिथिला मिररके फेसबुक पेजके लाइक जरूर करी, शेयर करी। बिरौल पंचायतसँ राजीव चौधरी, मिथिला मिरर।